हमर बिल्लो रानी कहलकै अहाँ चबूतरा लग बैठू हम आबै छी वेट करत करत बड़ी खान भऽ गेलै अभी तक ला नहि एलै खाइ होतै तऽ जेबै घुमै लए आर पार के आबि रहल है हमर बिल्लो रानी त्यो बाइक पर ओढ़नी तऽ एकदम फरफराइ है वाह तूने प्यार के बीन बजाई मैं दौड़ी चली आई मैं भागी चली आई मैं भागी चली आई है। केना छी ठीक छी अपन कहू केना छियै डार्लिंग आँखों से आँखों चार करने दो रुको ना रुको ना हमें प्यार करने दो कखनी अयली हम बड़ी खान से वेट करै छी अहाँके आइ में लेट छल ए हमरा वेट करब तऽ अहाँ पिचाइए जाए केना पीछे भाई कैला तऽ हम पसेरी अहाँ पौआ तैयो निकलि जेबै हम चल ना बैठ के बात करी चलू ना आउ ना बाइक तऽ कोई नहीं लऽ जेतै नहीं कोई नहीं लगतै अहाँ ओहिके चिंता नहि करू बिल्लो के बाइक है जखने हाँ। लेते तऽ बिल कोरि देबै राम में कोई आए मेरा दिल थामने अरे छुप गई सारे नजारे वही क्या बात हो गई मैंने काजल लगाया दिन में रात हो गई अहाँके हमर याद नहि अबैया ई अहाँके याद तऽ हमरा बड़ अबै रातिो के याद अबै कहै छी एगो मचन्ना बना लिअ मचन्ना पर अहाँ बैठल रहब तब लेवलमे बतियाइमे बड़े मन लगै अहाँ चिंता नहि करू ओहो बना लेबै हँ एगो बात कहू कहू ने अहाँ सब मुलाकात अहाँ सब वादा हाँ। ओ कसमे हाँ सब चीज याद है हमरो याद है कि हम केना बिसरि जेबै कब तक अहाँ हमरा अहिना तड़पबैत रहब शादी बियाह के बातचीत करू ना अहाँ सबके प्यार में हम पागल भऽ गेल छी देखू पागल नहि हो कैला कि हम अहाँ से बहुत जल्दी शादी करे वाला छी देखू हमरा धोखा तऽ नहि देबै ना हम किन्नो नहि अहाँके धोखा देब एकटा बात कहू तऽ की अहाँ जे हमरा जरे शादी करबै हाँ धन सम्पत्तिमे से आधा लेबै ने अहाँ फाँट अहाँ चिंता नहि करू हमर छोटू राजा देखियौ हाँ हमर भतीजा दर पीबा हाँ जखने अपना दुनू के शादी हेतै ने हाँ तऽ सम्पत्ति के टेंशन नहि करू हम सबके कड़ा शासन में रखने छियै अच्छा जखने शादी होतै तऽ हाँ। सीधा आधा आधी फाट लगा देबै अपना राजा के बाजार में घुमेबै होते जो बीच बजरिया जो बीच बजरिया तूने मेरी पकड़ी भैया मैं सबको बोल दूंगी जब गोदी में तू आ गया हो माय हम जाइ छी पढ़ऽ की हँ जाउ बेटी जाउ नीकसँ जाउ देखै छी बौआ तोर बाबा दाइ मरि गेलो आ ओकरा बिल्लोके उड़न खटोली जकाँ छोड़ि देने है अखन तक बियाहो नहि भेलैए कोनो काम करै है तऽ ओकरा बियाह हमरा लए नहि कर केना नहि कहियौ देखबे करै छी घरमे हमरा डर लगै है कि तू ओहने नहि भऽ जो आइ ओकरा नहि तऽ हम होबै ओकर छोरा देखै छी बाप केहन हौ दारू पी के रहू भरि दुनियामे घूमै अखन तो हो तू कतौ पीटे कत्ता उंगराइल तोरा पैसा के पीछे अपना पैसा के तोरा बाप के पैसा के रे बुझला ए कतऽ छै तू पढ़ जाइ छी पर परी कलेक्टर बनबे जोगे बे कैला जेती घर में कोनो प्राइस रहे नहीं होते अपना जब दारू पी के टंडेली मारे छियै भरि गाँव तऽ बड़ नीक कहै है लोग तो बाप हो दबाव पे मुंह के मुंह लगाबे हैं मुंह मुंह लगाबे मुंह नहीं मारो ना बाओ हैं तो तोरा मारियो तोरा मारियो हमरा बेटी के कुछो नहीं करू से कहि दै छी चुपचाप कहेगा घर में जाए कोनो पढ़ाई लिखाई नहीं है कुत्ता कहाँ के अपना दारू पी छी तऽ बड़ नीक काम करै छी हम बेटी के पढ़बै छी तऽ खराब काम करै छियै सुन सुन ना सुन तू तऽ हमरा जुआने ना बूढ़ बना के धऽ ले पूरा घर संपत्ति बेच ले ले बड़ नीक काम करै छै ओना नहीं गोड़ा के तरकारी दे नून कर मोर न जोगा कतौ तरकारी खाइ छै। कैला मर जाता है हमरा भाई के हवा ना बचबै हम थोड़ी चाय देव से कह दै छी तऽ कहाँ कुछो नीक बात के जरूर नहीं कतऽ जाइ छी गे छोरी पढ़ऽ जाइ पढ़ाई लिखाई अखनी छोड़ दा मान- पढ़ के कलेक्टर नहीं बनबे मान जो ले बकरी ला पढ़ाई। घास कटने या नहि जेतै घास कटऽ कैला हम नहि अपने कै के बाद ससुरी चाय भी देब से कह दै छियै माय गई बिलो से मुंह लगेनाइ के अर्थ मतलब मर्डर पीबे छोड़ दे भाई नहीं पीते है जो घास कटने है चुरकी पकड़ के काजू उखाड़ लेब नहीं कुछ करियो ना ओकरा चुपे चापे जो घास कटने आग जे दीदी कहियो से कर हाँ। नहीं तो गर्दास्ता छाड़ि देबो तो छोड़ देना हम अकेले काफी छे दुनू के हाँ। चटनी बना देबे होते यहाँ जे जे कभी से से होते हाँ बिलखन का तरकारी देख दियो हम एकरा पठा दै छी घास तो ठीक है हमर कपड़ा यहाँ खींचू है छोड़ के घास ला पठाओ हम तरकारी देखै छी जा बैक हाँ बाय। भैया हाँ दीदी हम छे तो कोनो टेंशन नहीं कर ना जते पीबाक हो तते पी तू हाँ मर्द छे तो ओतबो नहीं करबे तो बस हाँ मैं मर्दावा भऽ के दारू नहीं पीली सिगरेट नहीं पीली खैनी नहीं पी खैली तऽ कथी के मर्दावा कही हो तो ठीक है तो जो आँय? कनी चिकना में जे हो तो से लागम त तरकारी दे आ तो कि नहीं कटोरी में तरकारी मचाना पठा दे ठीक है पठा दै छी कैला कोनी छै आब जो न घास लाग दही न नहीं माय हम पढ़ब हम कथी करू आब हम अपने मजबूर छी ओकरा सबसँ देखिए बाप हो के देह ना भऽ गेल दो रुपया अगर ई बिल्लू रानी हम नहीं बाप रे ओकरे जमही घर में केकरो बात कर दै है देखी हमरो मन होबे से तू पढ़े लिखे बड़का आदमी बने आ देख छी तोर बाप पूरा संपत्ति बेच लेलको आ कुछो नहीं देख सकै है घर में नीक चीज हम आब कुछो नहीं फुराई हम तोरा केना कऽ के पढ़ाओ हाँ, एकटा काम कर तू ए बाड़ी में चलि जो पढ़ हम घास काटि के आनि देबै आ हम कभी अनसा आनि देलकै काटि के जो जो चलि जो। हाँ नीकसँ चलि जो हम चलि है घुरि के पढ़ाइ भऽ जेतौ तऽ हे भगवान हम कोन जालमे फँसि गेल छी दुनू मतारि बेटी किस्मत फूटल चली से हमरा ई दू रुपया जोरे बियाह भऽ गेल हाँ बेटी ए खाना भऽ गेलौ ए पहिले ना तू खा ले तकर बाद हम अबै छी तब खेबो हाँ कोनो बात नहीं है तू पहिले खाना पीना खा ले तकर बाद काम ताम कर अरे पिप्पी कथी करै छियै नहीं कथू कथी भेल अहाँके से हमर जन सब नहि अयली अभी तक जन के अभी अबै के थोड़ा टाइम भेलै जन अपना टाइम में औते 8-9 बजे खाना पीना खा के की पहिले के चलि आउ एगो बात कहू बौआ कहू ना हे बड काम बाकी अइ घर में कनि कऽ दियौ ना अहीं अहाँके कथी काम करे वाला आदमी नजर अबै छी हाँ हमरा अपने बहुत बड़का काम है आ एकटा बात कहू तऽ अहाँ भेलियै सेठाइन मलकिनी भेलियै तऽ अहाँ नौकर चोकर के लगा के काम करबाउ ने तऽ हमरा सबके कथी कहै छियै तऽ नौकर तऽ लगैने छी आब नहि आयल है तऽ की करू ओहि दुआरे कहै छी अहीं कनि काम कऽ दियौ ना जल्दी घर बनबाबऽ के है नहीं हम नहीं काम कर सकब अइयै काम धाम करबे ने करै छी तऽ कतऽ से तऽ पूर्ति करै छियै आँय दूगो बाल बच्चा के एगो बहू के पेट कतऽ से पालै छियै हम अपना घर में कतौ से पूर्ति कर छी तऽ अहाँके कोन मतलब यऽ हम कोनो नहि बुझी छी एगो कोन कोन गाँव के ढेर बिथौरी से भेटै छी अइयै लाज बीज नहि होइए कनिको एगो बेटी है बहू है घर में तैयो एहन काम करै छी हाँ देख मुँह सम्हारि के बात करू बुझलियै ने तऽ ठीक ने है हे भागो अलग से भागो हमरा घर के आबि के हमरे अथी करै छी तऽ के रहत अहाँके घर में अहीं साल के घर है या हमरो घर है बुझलियै ने तऽ जाओ ने अपना घरे केहन केहन आदमी भऽ जाए लाज बीज नहीं है माय गई अपना सबके जिंदगी ने बीत जेतै तू कहिया टेंशन लै छै आँय तू टेंशन नहि ले तोरा हम पढ़ेबौ तोहर दीदी आ बाप केहू न रहौ हमरा ओहिसँ मतलब नहि दौड़ बड़ी मतार बेटी में प्यार जाग रहल है मनसा सुन कनी पाइ दे पाइ हम कतऽसँ दुयै देना दे हमरा लग नहि है पाइ बुझलियै अहाँ कमाइ नहि खटाइ छी आ घरमे कनि मनि पैसा रखने रहै छी तऽ ओहो उठा दै छी बात में जेना गला सूखी हम कतऽ कतऽसँ पैसा आनै छी से अहाँ नहि बुझै छी जाउ हमरा लग नहि हबऽ देख पाइ दे न हमरा लग जिद नहि करू से कहि दै छी कतऽसँ दू हम पाइ ओहि ला कहै छियौ प्यार से कहै छी तू बात नहि बुझै छै सार कतऽ गेल नहि गई कतऽ गेल खून कर देबो दोनों के काट के घर में गाड़ देबो। पहले तो पाई दिए नहीं। पहला चल छोड़ दे ना। कथी के हाला अरे कॉपी किताब वाला पैसा आ रहा है तोरा। भाई की भेल की भेल? अरे मौगी से पैसा मांग छ, पैसा नहीं देबा। है हौ त दऽ दही कैला बेकार में जब रहै है त दऽ देबै चाही कता दऽ दही ना मार खेबे से निमन लगै है दऽ दही दऽ दही ढौआ नेप धारी जा। जब पाइ रहै हौ त बेकारे मारि खाइ छै दऽ दही। ई अपने पैसा दीदी रह दियो ना ओकरा कॉपी किताब किनबै। देख हे शांत रह ना भाई कॉपी किताब किनबै बेटी पढ़ि कऽ थोड़बे कलेक्टर बनतै निकाल भाई रहतै तब ना ले धर ना पाइ के मौगी पाइ छलो तब हमरा नहीं दै छले। और ना आदत धीरे धीरे सीख लेतै है। आब कहिया ज्ञान बुद्धि लेबा जब ढौआ हा तोरा लग में तब हमर भाई मंगल के त की भऽ गेल दऽ देबा चाही ना। उतने पैसा ही अगर करी कॉपी किताब किन ई, जो तो जो तो जो घूम ले। दिन कह दे जो उन्हें पड़ता है भाई जो न हाँ दीदी निकल जो निकल ए जेना चोरवा के मन है ना ताहि दुआरे आबि कऽ भैया बस चोरि दैया भाई हमर बात करै छी मिनट मिनट में यहाँ के ढौआ रहे तऽ मारि बेकारे खाइ छी ना आ छौरी के पढ़बा में कोन जरूरी है निमन से रह जाइ छै।